जी संतुष्ट मनमे छी। कहिया आयल जे ज्योतिषेके काज करितहुँ? अभी से बहुत पहिले राजा वीरेंद्र के समय में। तऽ कुछ एहन भविष्यवाणी हमर सबके परिवार पिताजी कैले छलखिन जे कि यथार्थ रूप से ओ घटना घटित भेलै आ साथे साथे घरमे डेली नहियो बेसी तऽ 50-55 आदमीके फ्लो रहै है जे भेंट करे ए अबै मने छथिन। पहिलहोसँ? पहिलहुँ से, पहिलहुँ से। आब तऽ विवेक बाबू लग लोक दौड़ै छै ने। आब बढ़ि गेलै, आब 55 के संख्या 100 हो गेलै। जी जी। तऽ ई चीज कहीं ने कहीं जब हुनका सबके काज पूरा भऽ जाइ छलै तऽ ओ सब कुछ भेंट लेके, कुछ प्रसाद लेके, आशीर्वाद लेबेके लेल अबै छलखिन तऽ बहुत कौतूहलता हमरा मनमे जागे कि रामजी एहनो विद्या बनैले छथिन जे विद्या व्यक्तिके भविष्यमे देखेके मौका प्राप्त करै है, भूतकालमे देखेके मौका प्राप्त करै है आ ओहिसँ भविष्यके जे आगामी दिनके घटना है ओकरा सुधार कयल जा सकै। फॉर एग्जाम्पल, जेना विज्ञानोके थ्योरी कुछ फर्क न है, जेना हम अध्ययन कैलियै, देखलियै, हालाँकि अध्ययनके कोनो सीमा नहि, अभियो निरन्तर हमर अध्ययन जारी है। तऽ गूगलमे अपना सब जे एक बेर सर्च करै छियै तऽ गूगल फोरकास्ट कऽ दै छथिन ने कि आज राति 6 बजेतिर 7 बजेतिर पानि पड़ने हो अथवा क्लाउडी चाहिए, पार्शियली क्लाउडी अथवा बहुत ज्यादा चरको घाम लगतै, बता दै छै। तऽ ओही प्रकारसँ ओकरो कुछो तऽ आधार होतै। ओही प्रकारसँ हमरा सबके आधार है, हमर सबके ज्योतिष विज्ञान आधार है कि ई चीज पता करे कि व्यक्तिके जन्म यूनिक टाइम ही ने एगो। जी जी। आ एहि टाइममे व्यक्तिके जन्म भेलै, एहि स्थान पर जन्म भेलै आ ओहिके आधार पर इनकर जीवनके ट्रेस की बनि रहल है, नक्शा की बनि रहल है, 12 हाउसेजके बॉक्सवला, जकरा कि हम अहाँ लग्न कुंडलीके नामसँ जनै छियै, तऽ ओ क्लियर बता दै है कि व्यक्तिके रूप रंग, जीवनमे की स्तरके सुखके प्राप्ति, कते भाई बहिन, कते धन सम्पदा, कोन प्रकारके शत्रु, केहन भार्या, जीवनमे कोन कोन लीगल एक्शन सब आबैवला है, जीवनके कोन समयमे जाके भाग्य उदय है, विदेश यात्रा है, कोन ऑपरेशन होतै, कोन अंग उनकर कमजोर है, ओ सब क्लियर से बता दै छै।